धनुषा क्षेत्र नंबर 3 सँ प्रतिनिधि सभा के उम्मीदवार अनिल झा अध्यक्ष रहल संस्था गजेंद्र नारायण सिंह स्मृति प्रतिष्ठान द्वारा गुट्ठी संस्था के बेलाकुट्टी में रहल 5 बीघा 10 कट्ठा जमीन अवैध रूप से घेर कर राखल गेल रहस्य पता लागल अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के नेता अनिल कुमार झा अध्यक्ष रहल प्रतिष्ठान शुरुए से अर्थात करीब 5 वर्ष के भाड़ा नहि तिरने खुलासा भेल अछि। प्रतिष्ठान जनकपुर धाम वार्ड 23 स्थित बेलाकुट्टी कहल जावला श्री राम जानकी दुल्हा दुल्हिन मंदिर के 5 बीघा 10 कट्ठा जमीन 2074 साल में लीज में लेने छला। ई जमीन लीज में लेने 5 वर्ष पहुँचलो पर एखन धरि भाड़ा नहि देने गुठी संस्थान जानकारी देलक अछि। गजेंद्र नारायण सिंह स्मृति प्रतिष्ठान कैंसर अस्पताल तथा रगतजन्य रोग के उपचार आ रिसर्च सेंटर संचालन करब कहि कऽ ई जमीन 38 वर्ष के लेल गुठी संस्थान संग लेने छल। लीज में लेने 5 वर्ष पहुँचलो पर प्रतिष्ठान देवाल मात्र निर्माण केलक अछि। प्रतिष्ठान ने तऽ अस्पताल के लेल भौतिक संरचना निर्माण केलक अछि ने तऽ भाड़ा देलक अछि। गजेन्द्र नारायणलाई लिजमा दिएको जमिन 74 सालमा लिजमा दिएको हो र त्यसले अहिलेसम्म हामीलाई भाडा बुझाएको छैन गुठी संस्थानमा। जनकपुर धाम वार्ड 23 के स्थानीय संतोष कुमार शाह सेहो लीज में लेल गेल ई जमीन के भाड़ा प्रतिष्ठान नहि तिरला बाद काज रोकल गेल जानकारी देलनि। देख रहल छी अपने के ने, ये अपने के गजेंद्र नारायण प्रतिष्ठान 5.5 बीघा जमीन अपने के लीज पर लेलकै, केंद्र गुठी छै, तऽ ओहिमे प्रोजेक्ट निर्माण करऽ के क्रममे अहाँके ई सब वाल सब देलकै। एहि मध्य की कहने अपने के गुठी संस्थान अहाँके विश्व भारती फाउंडेशन के 1 बीघा 11 कट्ठा सेहो जमीन देने है। तऽ ई जते देखै छी अपने के बस्ती लगायत ई जते जमीन सब है सब एहि बेलेकुटी अंतर्गत में पड़ी। तऽ एहि मध्य एक तरफ से अपने के दऽ देने है विश्व भारती फाउंडेशन के 1 बीघा 11 कट्ठा और लीज पर, आ एक तरफ दऽ देने है अहाँके गजेंद्र नारायण प्रतिष्ठान के 5.5 बीघा जगह अपने के दऽ देने है। तऽ गजेंद्र नारायण प्रतिष्ठान के जे है गुठी संस्थान बराबर तगेदा करते करते वो अपने के समय पर कुत नहीं बुझलकै, फेर एहि बीचमे कुत बुझाबे वाला रहलै अनिल झा जी, तऽ आब अखन तऽ ओ अपने उम्मीदवार छथिन। राजगुठी अंतर्गत रहल तैनाती जगह सार्वजनिक महत्व के काज कर गुठी संस्थान निजी संस्था सबके लीज में दैत आयल अछि, लेकिन प्रतिष्ठान ई जमीन लेबऽ के औचित्य एखन धरि पुष्टि नहि केलक अछि। बेलाकुट्टी के महंत बेलाकुट्टी के जगह गुठी लीज में देने प्रति असंतुष्टि व्यक्त केलनि। ओ गुठी संस्थान के मिले मतों में प्रतिष्ठान कब्जा करऽ उद्देश्य से ई जगह लीज में लेने आरोप लगौलनि। यहसँ गजेन्द्र नारायण सिंह पहिले वीरेंद्र राय, गजेन्द्र नारायण सिंह, सुशील बिस्कोपड़ा, ई सब जे है से लूटक पक्षमे लागल है आ गुठी ओकर बचाव आ गुठी ओकर जानकारी एकरा कनि कनि कऽ कऽ बेच कऽ पैसा कमतै। बेलाकुट्टी के कित्ता नंबर 309 से किछु वर्ष पहिने विश्व भारती फाउंडेशन 1 बीघा 11 कट्ठा 10 धूर जग्गा अस्पताल, विद्यालय, बाल आश्रम आ वृद्धाश्रम निर्माण करक गुठी संग लीज में लेने छल। तहिना गजेंद्र नारायण सिंह स्मृति प्रतिष्ठान 5 बीघा 10 कट्ठा जग्गा कैंसर अस्पताल निर्माण के लिए लीज में लेने छल। फाउंडेशन से भाड़ा तिरैत एलो पर प्रतिष्ठान समझौता भेला बाद एखन धरि भाड़ा नहि देने गुठी संस्थान स्पष्ट केलक अछि। प्रतिष्ठान के 3 वर्ष में निर्माण आ 35 वर्ष भोग चलन सहित 38 वर्ष के लेल 2074 जेठ 14 गते से जारी होबऽ जका गुठी लीज में देने छल, लेकिन निर्माण कार्य अवधि समाप्त भऽ चुकलो पर देवाल निर्माण लगायत किछु कार्य शुरू भेल अछि। समय में निर्माण कार्य संपन्न होबऽ नहि सकला में बेसी में 1 वर्ष के लेल म्याद थप कऽ सकबा कहि कऽ समझौता में कहल गेल अछि, लेकिन प्रतिष्ठान निर्माण के म्याद समेत थप नहि करौलक अछि। समझौता अनुसार करारनामा भंग। प्रतिष्ठान भाड़ा नहि तिरने, समय में अस्पताल निर्माण नहि केने आ म्याद समेत नहि थप करौने लगायत के कारण से समझौता स्वतः भंग भेल अछि। समझौता पत्र के बुदा नंबर 30(2) में समय में भाड़ा नहि देने अवस्था में थप 1 वर्ष देबाक आ ओहि के बाद सेहो हर्जाना सहित भाड़ा नहि दऽ कऽ करार समझौता प्रतिष्ठान भंग केने मानल जात कहल गेल अछि। लेकिन एहि विषय में गुठी संस्थान जनकपुर धाम प्रतिष्ठान से समझौता के पालना नहि केला से आब की करब विषयमे राय लेबऽ कानूनी सल्लाहकार समक्ष फाइल पठाओल गेल जानकारी देलक अछि। समझौताके बुदा नम्बर 20 मे सेहो करारनामामे लिखल गेल शर्त सबके अक्षरश पालना नहि करैत उल्लंघन केने अवस्थामे करार भंग भेल मानल जायत स्पष्ट व्यवस्था अछि। करार भंग संगे प्रतिष्ठान निर्माण केने संरचना अवैध होबऽ जाइत अछि, लेकिन गुठी समझौता तत्काल भंग नहि करैत फाइल कानूनी सल्लाहकार समक्ष पठौलक अछि।